अखन हम कथनिया गुमटी पर ठाढ़ छी। कथनिया गुमटी झंझारपुर आर एस मे पड़ैया। झंझारपुर मधुबनी जिलाके क्षेत्रके अन्तर्गत अबैया। झंझारपुर गुमटी मेनली जे छै से अहाँके डॉक्टर आओर हॉस्पिटल, डॉक्टर आओर स्टूडेंट सबके लेल जादा फेमस छै, चूँकि कोचिंग आओर डॉक्टरके व्यवस्था जादा छै एतऽ। ताहि दुआरे छै, जतेक भी डॉक्टर छथि आ जतेक भी स्टूडेंट छै, टोटल कोचिंग आ अस्पताल एतै यऽ। ओना बहुत चीजके लेल कथनिया गुमटी फेमस यऽ, जाहिमे अहाँके मिठाइके दोकान, फलके दोकान, दूटा बढ़िआँ बढ़िआँ होटल यऽ। इएह सब व्यवस्था छै कथनिया गुमटी पर। अहाँ सबके पता होयत जे झंझारपुरमे अखन कोनो बस स्टैंड नहि छै। सबटा जतेक भी छोट छोट गाड़ी, टेम्पू छै, सबटा कथनिया गुमटिएसँ खुजै छै आओर शान्तिनाथ महादेव बाबा लगसँ खुजै छनि। तऽ जेनरली एतऽ अहाँके जे छै से बस स्टैंड नहि होइके कारण जे छै से एतऽसँ बस सब आ टेम्पू सब खुजै छै। एतऽसँ तीन जगह अहाँ जा सकै छी। मधेपुर रूटसँ गाड़ी जाइ छै सेहो, फुलपरास दिस सेहो जा सकै छी, बाजार होइत, कन्हौली होइत, आओर अहाँके जे छै से इम्हर दरभंगा दिस एतऽसँ सेहो।